हां बोलू बोलू। आवाज कटैया? ई नेटवर्क न पकड़े है, कनी आर ऊपर करियो। ऊपर? हां कनी हाथ उठैयो ना। हैया या कनी देखै छियै, कनी आर ऊपर करियो, नेटवर्क न पकड़े है। कन नहीं आवे अच्छा से? नहीं आवे है? नहीं। ऊपर करियो ना, कनी आर ऊपर। कनी से ना बोलू। हां हां वीडियो कटैया जीजाजी। कटै है, नेटवर्क न पकड़े है। हे कनी उठैयो ना। आर उठैया? हां उठैयो तो फोटो नहीं आवे है, नीक नहीं आवे है। नेटवर्क न पकड़े देखै छियै। कहाँ मुंह नहीं देखाई है? मुंह केना देखा त नेटवर्क नहीं पकड़े त मुंह केना? हे या देखे, या देखे हमर मुंह देखाल। कहाँ देखाय है? कट कट होय है, नहीं देखाय है। ए हे देखिए देखिए आप देखाल। नहीं देखाय है। हां पकड़ी फोन ऊपर करियो। ई केने छै पूरा ऊपर केने। अ कर नीचा करियो, नीचा नीचा। हां हां नीचा के लिए। हां देखियो आप मुंह देखाय है। ए हे हे देखियो आप देखाय छी। नहीं देखाय है ठीक से, कनी कनी देखाय है। कनी कनी? हां। गोर छे की कारी? क्या? हां हां बाप रे मत पूछ, वहां तो एकदम सुंदर छी इंद्रासन के तरह। बाप रे है देखो हमर हाथ देखाय है। हां हां देखाय है कनी कनी। कनी कनी देखो पूरा फोटो लिया दे, पूरा फोटो लियो त। ए पूरा रखने छै लेकिन नेटवर्क के वजह से नहीं देखाय है। नेटवर्क आयल देखियो ना नीक से, कनी फोन ऊपर करियो। कहां ये देखे छियै ऊपरो के लिए। हां नीचा का वीडियो ठीक से करियो ना तब ने। साली साहिबा ठीक से रखने छै लेकिन नेटवर्क न पकड़े, की करियो? जा जा एलै नहीं आवे है यो जीजाजी यो। ए रुको साली चढ़े छी कन्या ऊपर न त बाप रे चोट तोड़ टूट के गिर जात हमरा मूड़ी पर। भगले भगले जीजाजी आवे आप देखे त। हां देखाय है। ए कनी मूड़ी ऊपर करियो अहाँ अपन। हां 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 देखियो अहाँ के हम देखाय छी। हां हां देखाय है अपन। ए एकदम जूम क के देखियो, जूम क के। जूम क के? हां हां पूरा जूम के लिए। हां नीक से देखियो, नीक से एकदम नीक से देखे छी कन। हां हमर देखाय अहाँ के? ए अहाँ के देखा हमर हाथ पैर देखाय है जीजाजी। ई एकदम आब कन। हां चढ़ आब देखाय है कन। देखाय है ना? हां देखाय है। हां त नीक से देखियो, देखियो हम कथि करै छियै से। ई घुमै छियै। देखियो त फोटो देखियो त। देखै छी एकदम जूम क के देखै छी फोटो। हां एकदम जूम क के देखो कथि करै छै देखियो। घुमै छै छत पर। हां हां देखियो देखियो। आ उ आवाज आ कथि के आबै है? अरे टाटी वाला मरकी वाला। ए नीक से फोटो देखियो ना। ना लागै छौ रे। अरे का वाला बाप रे बाप के माय। अरे उतर। अरे सिरिया अपना घर माय बहिन ना हो जे हमर वीडियो बनाबै छले। अरे के चढ़ के अरे मरकी वाला सिरिया है एता त पिलुआ फोटो देखा ना हम नहाय छले अपना घर में बेटी बहिन ना हो तोरा रे मरकी वाला। तू जे गाड़ी दै छ हां हमर वीडियो बनाबै छै। वीडियो बस उतर आई उतर उतर मरकिया हाथ उतर त पहिले तोरा आज हम बताई देखा त हम अपना धुन में नहाय छली। हाय पहिले सुनु यहाँ अहाँ के चमचमाय छियै एते। कते सुनना रे उतर आई बंग हम पोता टाटी वाला मरकी वाला आज उतर तोरा हम बताबै। हां देखिए त कल पर नहाय छलियै आई टाटी वाला मरकी वाला ईटा वाला गोटफुट्टा मतलब ऊपर से मतलब झांकै छल। हम कहै छी आवाज आबै छलै त कहै जे भाई केने बात, लेकिन देखाई न दै छलै हमरा जे ऊपर में मतलब चढ़ल है। एहनो कहै चाल छुछुन मार वाला होय छै। हां बाप रे बाप। अहाँ जे मुंह फाड़ के चमचमाय छियै, जहाँ कला चमचमाय छियै। अहाँ के लाज ना होइया जे ऊपर से जे वीडियो करै छलियै आ हम नीचे नहाय छली कल पर। अहाँ के अपना घर में माय बहिन नहीं छै? आय अहाँ के पाथी पाथी तगवा दे हम ऐसा हड्डी तोड़वा मोबाइल के फोड़वा दो चूर देतो बढ़िया से हम अपन दूल्हा के बुला के, समझले ना? फोटो स्टेट करावे लायक न रह देबो, एतना चूर देबो से। हम पूछै छी कि आखिर अहाँ के भेल किया कि अनाप शनाप बक रहल भेल की? उ नहाय छलियै अहाँ मतलब ऊपर से वीडियो करै छलियै अहाँ के? हां हम? हां अहाँ के दिमाग खराब हो गेल। हमर दिमाग खराब भ गेल रात हम मोबाइल में देखैले। मोबाइल में? हां देखू ना हम त अपने नजर से ऊपर ताकली त देखली जहां वीडियो ऐसे करै छलियै। अहाँ के दिमाग कैसे चेक त नहीं गेल? बोलाउ का हम अपना साली से बात कर नेटवर्क में पकड़ के वीडियो कॉल बात कर। हां हां साली से बात कर वीडियो कॉल छी एने भाई से घुमाइले छलियै त हमरा ये नहीं नेटवर्क पकड़ता ये नहीं ना हम मोबाइल घुमा के त अहाँ के बुझाल न जे बेटी बहु नहाय छै से हम अहाँ पर थोड़े ध्यान देली जे अहाँ के नहाय छली सुंदर छी जे अहाँ के वीडियो बना के हम सुंदर वायरल ना छी करब। त की हम अपना साइकिल लेल सुंदर छी? ई का कहल है से बताऊ। अहाँ नहाय छलियै कि की करै छलियै जे हम अहाँ पर थोड़े ध्यान देने छलियै। और ई बता हाँ। कि अहाँ कौन सा सुंदर सुंदर छी या नहीं सुंदर छी अहाँ के हम वीडियो बनायब? आहा बड़ सुंदर कथिला छी त कर की छियै? हम अपना साइकिल लेल सुंदर छियै। सएह के लिए रहू आ चाहे भतार के लिए रहू, ओहिसे हमरा की जरूरी है? सुंदर ना छियै त की एकर मतलब जे अहाँ केकरो से वीडियो बना लेबै, केकरो बहू बेटी नहाइत रहतै वीडियो बना लेबै? अहाँ एते कला चनचनाइ छियै? त चनचनेबै ना, एते अहाँ कहीं लोक केकरो वीडियो चनचनेबै? बनेबै? हैं, आम के गाछ पर बैठ के वीडियो करै छलियै त चनचनेबै ना। हम वीडियो कला करबै? है देखियौ फेर एलै हमर साली के वीडियो कॉल फोन। हां त बतियाउ ना त। है देखियौ फेन केलकै हमर साली वीडियो त कॉल। उठाउ ना, बात करू ना। या उठलियै ना, देखिए सुझाइ नहीं दै है कान। हेलो। हाँ साली। के है यो जीजाजी बगल में कौन धोछिया है उ? ई मत पूछू कहाँ के ए? पता है। कोन गाड़ी दैया हो? अहाँ के नहीं गाड़ी दै है कान, हमरा से बात कर रहल है। आयो जीजाजी फोन किया काट देले तखन फोन पे बतियाते बतियाते? फोन ई दुआरे काटली कि अहाँ के तो कहबे कहै छै नेटवर्क नहीं पकड़े है कान। हाँ हम ऊपर जाके नेटवर्क पकड़े छलियै आ ई मौगी हम नहाय छलै कि की कोई हमरे वीडियो बनबे आ तभी से मोबाइल छीने है गाड़ी दे पता नहीं अनाप शनाप त हां बहुत त हम नहाय छलियै त गाड़ी ना दे। देखै छियै? दियो तो फोन दियो तो मम्मी के। हलिया मम्मी के देखो ना के दिमाग खराब है। हेलो। जा जा ये मुंह या नहीं देखा है कान देखाइए। आ मुंह देखाई है? हाँ आ मुंह देखा आइए हमर अहाँ छियै। आइए हमरा जहन अहाँ चिन्है छलहुँ तऽ हमर अहाँ जीजाजी के नहीं चिन्है छियै? हैं क्या दिन अहाँके घर पर हम एलहुँ हन से बताउ तऽ। देखियौ तऽ हम नहाय छलियै आ ई ऊपर चढ़ल छलखिन आम के गाछ पर तऽ हम कहली जे हमरे वीडियो बनाबै छथिन, हम की जानी जे अहाँ से बात करै छल। हाँ उ वीडियो नहीं बनाबै छलै बुझलियै, टेंशन नहीं लियौ, गलत आदमी नहीं हमर जीजाजी। जाय दी बौआ, गलती भऽ गेलै, अब हम अहाँ जाइ के छी। पहिले कहै छली ना हमरा कि नहीं हम अहाँके पूछला वीडियो नहि बनबै छी कान। लिउ बात ठीक है करू, रखै हम छियै। ठीक है रखू। हम जाइ छी बौआ। आ केकरो कहबै ना कि वीडियो आर बनबै छलै, देखा ठीक देली ना ना, कहबै, गलतफहमी दूर हो गेल ना? हाँ भऽ गेल।